एउटा यस्तो ठाउँ जहाँ अत्यावश्यक सवारी साधन आउने सम्भव छैन। नामको मात्र नगरपालिका हो, न त जनताले नगरपालिकावासी भएको अनुभूति गर्न पाएका छन्। दर्शकवृन्द नमस्कार। क्यामेराम्यान सञ्जय शर्माका साथमा म भूपेन्द्र यादव। तपाईँ अहिले मिथिला टाइम्स हेर्दै हुनुहुन्छ। प्रदेश 2 को प्रमुख सहर मध्येको एक सहर हो राजविराज। राजविराज सप्त जिल्लाको सदरमुकाम हो। राजविराज कुनै बेला सगरमाथा अञ्चलको सदरमुकाम पनि थियो। नेपालको पुरानो नगरपालिकाहरू मध्ये पर्ने राजविराजमा अहिले 16वटा वडाहरू रहेको छ। त्यही राजविराजको वडा नम्बर 1 मा पर्ने सडकको दुर्दशा हेर्दा तपाईँलाई सदरमुकाम सहर राजविराजको कुनै टोल होइन लाग्न सक्छ, तर वास्तविकता यही हो। राजविराज नगरपालिका कार्यालयले साबिकाको वडा नम्बर 10 मा पर्ने डुमरी र शिवछान तथा वडा नम्बर 2 मा पर्ने चनौरा र पहाडियालाई गाभेर वर्तमानको वडा नम्बर 1 बनाइएको हो। दर्शकवृन्द, तपाईँले हेरिरहनु भएको यो हिलो भएको बाटोको निर्माणको जिम्मा महादेव खिम्ती कन्स्ट्रक्सनको हो। कन्स्ट्रक्सन कम्पनीले ग्राभेल भएको पहिलाको बाटोमा माटो हालेर पुनः ग्राभेल नहाल्दा हिलो भएको हो। बाटोमा हिलो हुँदा स्थानीयवासीलाई सास्ती भएको छ। पैदल यात्री जसोतसो हिँडिहाले पनि साइकल, मोटरसाइकल, सिटी रिक्सा जस्ता सवारी आवाजात गर्न कठिनाइ भएको छ। यसै सम्बन्धमा हामी मिथिला टाइम्स टिमले कन्स्ट्रक्सन कम्पनीका व्यक्तिलाई सडकको मर्मत गर्न आग्रह गर्दा कहिले अहिले ग्राभेल हाल्न नसक्ने बताउँछन् भने कहिले ग्राभेल हाल्ने प्रयास गरिरहेका छौँ भनेर पन्छिने गरेका छन्। यता वडा अध्यक्ष चन्द्रशेखर चौधरीलाई हिलो भएको बाटोमा ग्राभेल नभए पनि कमसेकम बालुवा हालेर बाटो सहज बनाइदिन आग्रह गर्दा ठिक छ, भइहाल्छ भनेर टार्ने गरेको छ। हिलो भएको कारण समस्या हुँदा समाधान गरिदिन आग्रह गर्दा वडा अध्यक्ष तथा सदस्यहरूले नसुनेको स्थानीयवासी रोहित यादवले आरोप लगाए। नमस्कार, हमर नाम रोहित यादव भेल। राजविराज 1, डुमरी शिवथान नगरपालिका। ई थाल लगभग 3 महीना से छै। वडा अध्यक्ष, वडा कार्यालय, गाउँपालिका, ई नगरपालिका आर कोनो ध्यान नहि दए रहल अछि। एहिके लागि हमसब बहुत दुखित, बहुत पीड़ित छी। अपने सब ध्यान दियौ। आओर की चन्द्र चौधरी जी हुनको कहलखिन। ओकर बाद अहाँके गाँवके वडा अध्यक्ष आओर वडा सदस्य सब छै, हिनका सबके कहलहुँ। ई सब कोनो कान बात नहि दे रहैए। निकाय सम्बन्धी सबके ई अनुरोध करै लए चाहै छी जे मतलब जे छै से पहिले 10 नम्बर वार्ड रहै तऽ वएह हमरा सबके बढ़िआँ रहै। एकरा निकाय सब 1 नम्बर वार्ड बनेलक, एतेक थाल पानि, एतेक समस्या। अखनी कोनो गर्भवती महिलाके एम्बुलेंसके लागि कोनो आवश्यक कोनो बात होइ छै तऽ एम्बुलेंस नहि आबि सकैए। एहि सबके लागि हमसब बहुत पीड़ित छी। लेकिन ई सरकार, स्थानीय सरकार ई देख की रहल छै? मतलब समस्या किया नहि एकर समाधान भए रहल छै? मतलब सब जाइ छै, अपन अपन घरसँ खाना खाके जाइ छै, अमिलो पीरो खाके जाइ छै, मतलब ऑफिसमे जाके पंखाके हवा लगाके बैसै छै। मतलब हमसब कते समस्या छै हमरा सबके। गिरहत आदमी, खेती खोला करैवला, ई मल, यूरिया, खाद पानि ऐसेके लाबैके लागि, पहुँचाबैके लागि हमसब मानि लिअ ई सब कते कष्ट उठा रहल छै। ई सबके किया नहि ई सब जानकारी दऽ रहल छै? एहि सबके बातके केयर किया नहि करै छै? मतलब हमसब एते बात कहै छियै जे ठेकेदारके हमरो सबसँ सहयोग लिअ, की करऽ पड़तै, कतऽसँ माटि लाबऽ पड़तै, कतऽ की करऽ पड़तै। ई सब समस्याके लागि ई सब कान बात नहि दऽ रहल छै। सबसँ पहिले तऽ प्रमुख ई करऽ पड़तै जे वडा अध्यक्ष जीके, चन्द्र चौधरी जीके, मतलब हमरा सबके मानि लिअ कि ई स्थानीय बासिन्दा एहिठामके ओकरा मतलब मानने छियै, मान्यता देने छियै, तैयो हुनका ध्यान नहि पड़ि रहल छै। कारण की छै हुनका सङ्गमे? ओकर समस्या सबसँ पहिने देखऽ पड़तै। हिनका कारण कथी छै जे ई एना किया नहि देख रहल छै? मतलब हमरा सबके हेप न छै कि की बात छियै। मतलब एहि एकर जे छै कोनो प्रक्रियो नहि दए रहल छै। मतलब हँ, एखन नहि हेतै तखन हेतै, या भरि भादो साउन नहि हेतै, ओहिके बाद हेतै, सेहो नहि। मतलब 2-4 टीप माटिओ गिराके थाल पानिके जे छै से तोपि तापिके राखि देतै, तैयो कमसँ कम एम्बुलेंस तक आबैके होना चाही ने। एहिठाम 1200 बस्ती छै, 1200 परिवारके घर छै। एहिठाम मानि लिअ कि एनी टाइम चौबीसो घण्टा एकटा ने एकटा एम्बुलेंस आबैत रहै छै। एहि लए कऽ हमरा सबके अखनी 2 किलोमीटर परे राखऽ पड़ै छै एम्बुलेंस। आ एहिके लागि जे छै से हमरा आरके एतेक कष्ट उठाबऽ पड़ै छै। एकटा गर्भवती महिलाके लागि ककरो रस्तेमे जान चलि जाइ छै, ककरो जे छै से रस्तेमे खराबी भए जाइ छै। मतलब एहि सबके लागि ई सब जे छै से हमरा स्थानीय सरकार कोनो कान बात नहि दए रहल छै। एहिके लागि जल्दीसँ जल्दी केना हेतै, जैसे दसैँ आउँदै आउँदै भितरमे ई सब जे छै से काम बहुत चाँडोसँ चाँडो करऽ पड़तै, नहि तऽ एहिके लागि हमरा सबके स्थानीय बासिन्दा की करऽ पड़तै, वएह आदमीपर हमरा सबके कारवाइ करबै। हिलो हुँदा सवारी आवत जावत गर्न कठिनाइ भएको बताउँदै अर्का स्थानीयवासी नारायण यादवले समस्या समाधान गरिदिन आग्रह गरेको छ। हजुर, हमर नाम हरिनारायण यादव। एहि टोलमे जे थाल छै, थालके देखैवला कोइ नहि छै। हमरा आरके बाहर भीतर राति बिराति नहि जा सकै छी। एहिठाम जे छै से बड़का गन्दा भए गेल छै। गाम घरमे माल जालके नहि टपा सकै छै। गामके सदस्य अध्यक्ष जे छै से नहि देखऽ चाहै छै। एकटा ई ठिकेदार सबटा कए धए कऽ किछु किछु लेलकै देलकै भागलै, किछु नहि कए रहल छै। एहिठाम कोनो चीज जा नहि पाबै छै। कखनी हमरा आरके राति बिराति निकलबै कोनो जा कतहु किछो छै। गाम घरमे 3टा सदस्य छै, तकरो कोनो चासो नहि छै। अध्यक्ष छै, ओकरो कोनो चासो नहि छै चन्द्र जीके। एहिठाम कोइ देखैवला नहि छै। एहि चीजके देखैके कोशिश करियौ। कोन ठिकेदार की करतै तकर व्यवस्था लगाबियौ। जाहिठाम हमरा आरके निकलबै राति दिन चलबै तकर टाँगमे थाल नहि लगै, से व्यवस्था होना चाही। एम्बुलेंस नहि आबि सकै छै, गाड़ी ट्रैक्टर नहि आबि सकै छै, ट्रक नहि आबि सकै, किछो नहि हेतै। अखनी कोन एहिठाम थाह नहि छै।